मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बेटी के हत्या में बाबू संलग्न रहल गलत आरोप लगाकर गिरफ्तार कर सदा के रिहाई के मांग करते अंचल प्रहरी कार्यालय जनकपुर घेराव। प्रधान न्यायाधीश के पूर्व राजा के रूप में स्थापित करे के प्रयास भ रहल मधेसी जानकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव के कहब। आई 14 अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मातृभाषा के संरक्षण पर जोर दैत विभिन्न कार्यक्रम का जनकपुर सहित देशभर मनाओल जा रहा। नेकपा डैशवादी ध्वसा जनकपुर में आए राष्ट्रपति या प्रधानमंत्री के पुतला कलक दहन। कानून व्यवसाय प्रमुख चार दलक बीच छलफल आ प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाओल गेल त आंदोलन करब नेवी संघक अध्यक्ष कर्ण के चेतावनी। बेटी के हत्या में बाबू संलग्न रहल गलत आरोप लगैत पुलिस महोत्तरी के बगरा निवासी नथुनी सदा के नियंत्रण निर्णय कहैत बगरा के स्थानीय वासी अंचल प्रहरी कार्यालय जनकपुर घेराव कलक अछि। 11 वर्षीय बेटी शंतला कुमारी के हत्या में बाबू संलग्न रहल कहैत पुलिस शंतलाक बाबू सदा के परसों नियंत्रण में लेने छल। शंतलाक हत्या 2 महीना बाद पुलिस सदा के नियंत्रण में लेने छल। बालिका शंतला के हत्या में स्वयं ओकर बाबू सदा संलग्न रहल दावा केने छल। एम्हर वास्तविक अपराधी के पुलिस गिरफ्तार नहि क सकलाक बाद दबाव में आबि क शंतलाक बाबू के नियंत्रण में लेने अंचल प्रहरी कार्यालय घेराव कार्यक्रम में सहभागी राष्ट्रीय मुसहर उत्थान समाजक केंद्रीय सचिव तेज नारायण सदा दावा केने छलखिन। पीड़ित के न्याय उच्च स्तरीय छानबीन आयोग के गठन पुलिसक नियंत्रण में रहल शंतलाक पिता रिहाई के मांग करैत आइ अंचल प्रहरी कार्यालय जनकपुर घेराव कयल गेल हुनक कहब छलनि। अपन घर में सुतल अवस्था में अपहरण क क 11 वर्षीय शंतला के बलात्कार क क हत्या कयल गेल परिवारजन आ स्थानीय दलित समुदाय के आरोप छैक। स्थानीय पानो देवी दलित समुदाय के घटना देख क पुलिस सही अपराधी के बचाव के प्रयास करैत शंतला के बाबू के नियंत्रण में लेने दावा केने अछि। विगत अघन 28 गते हत्या भेल शंतला के शव गामक एकटा खेत में बरामद भेल रहैक। मधेसी जानकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव प्रधान न्यायाधीश के पूर्व राजा के रूप में स्थापित करे के प्रयास भ रहल कहैत फोरम के स्वीकार्य नहि छैक बतौने छलखिन। संघीय लोकतांत्रिक मोर्चा आइ जनकपुर में आयोजना केने कोण सभा के संबोधन करैत अध्यक्ष यादव प्रधान न्यायाधीश के न्यायपालिका आ कार्यपालिका के अधिकार द क नया राजा बनाबय के प्रयास भ रहल आरोप लगौने छलखिन। तानाशाही अवस्था में व्यवस्था में मात्र कार्यपालिका आ न्यायपालिका अधिकार एकै व्यक्ति में रहल कहैत अछि हुनक कहब छलनि। कार्यरत प्रधान न्यायाधीश के राजनामा करा क मात्र प्रधानमंत्री के नियुक्त करय पर फोरम के मान्यता यादव बतौने छलखिन। प्रधानमंत्री के सहमति नहि क सकल तीनू पैघ दल देश के निकास नहि द सकैत अछि यादव के दावा छलनि। माओवादी एखन लोकतंत्र समाप्त क क देश में अधीनतावाद लादऽ चाहि रहल यादव के आरोप छलनि। कार्यक्रम में राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के केंद्रीय सदस्य पंकज कर्ण, फोरम नेपालक केंद्रीय सदस्य देवनारायण यादव सहितक मोर्चा में आबद्ध नेता सब अपन अपन धारणा रखने छलखिन। कोण सभा से पहिने मोर्चा जनकपुर में विरोध जुलूस सेहो प्रदर्शन केने छल। शिवचौक स्थित फोरम नेपालक पार्टी कार्यालय से निकलल विरोध रैली नगर के विभिन्न भाग परिक्रमा केने छल। आइ 14वां अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस। मातृभाषा के संरक्षण पर जोर दैत विभिन्न कार्यक्रम का जनकपुर सहित देशभर मनाओल गेल अछि। सन् 1952 में बांग्लादेश में मातृभाषा बाजऽ के मांग केनिहार विद्यार्थी सभक हत्या कयल गेल दिनक स्मरण में हरेक वर्ष फरवरी 21 तारीख के दिन मातृभाषा दिवस मनाओल जाइत अछि। एहि अवसर पर मातृभाषा दिवस आयोजक समिति आ भूमिजा मानवाधिकार संघ जनकपुरक जनक चौक पर विभिन्न कार्यक्रम के आयोजन कयलक अछि। कार्यक्रम में मातृभाषा के संरक्षण के महत्व पर जोर दैत वरिष्ठ साहित्यकार व्यक्ति रमन लाल अपन कार्यपत्र प्रस्तुत कयने छलखिन। तहिना कार्यक्रम में बजैत नेपाली कांग्रेसक सभापति रामसूरज यादव, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामशीष यादव सहितक वक्ता मातृभाषा के अंत भेला पर पहिचानक समाप्त भऽ जाइत अछि कहैत एकर संरक्षण पर जोर देने छलखिन। मातृभाषा के संरक्षण आ विकास के लेल राज्य के प्राथमिकता देब जरूरी रहल हुनक सभक कहब छलनि। कार्यक्रम में राजेश कर्ण, विजय दत्त मणि, कैलाश दास, अमरकांत ठाकुर, पूनम झा सहितक व्यक्ति सब अपन अपन कविता वाचन कयने छलखिन तऽ मीनापक कलाकार सड़क नाटक प्रस्तुत कयने छल। प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाकर तानाशाह व्यवस्था लादक के षड्यंत्र भऽ रहल कहैत नेकपा डैशमाथि धनुषा जनकपुर में आइ राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के पुतला दहन कयलक अछि। स्थानीय गोपाल धर्मशाला से जिला सेक्रेटरी अजय पासवान के नेतृत्व में निकलल विरोध जुलूस जनक चौक, शिव चौक होइत भानु चौक पर जाकर राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के पुतला दहन कयने छल। राष्ट्रपति नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, एकीकृत नेकपा माओवादी सब मिलकर प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन कऽ कऽ देश में तानाशाही व्यवस्था लाबऽ के षड्यंत्र कऽ रहल नेकपा डैश माओवादी आरोप लगौलक अछि। भानु चौक पर आयोजित कोण सभा के संबोधन करैत secretary Paswan, area incharge Ajay Shah सहितक नेता सब संबोधन कयने छलखिन। प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकार के नेतृत्व देबऽ के निर्णय कयने प्रमुख चारि दलक नेता सब आइ संविधान तथा कानूनविद सब संग छलफल कयने अछि। छलफलक क्रम में संविधान तथा कानूनविद सब प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनौला पर आबऽ वाला कानूनी जटिलता संशोधन कऽ कऽ अगाडि बढ़ऽ पड़ऽ के सुझाव देने छलखिन। बैसारक बाद एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ कानूनविद सब संग कयने सुझाव अनुसार काल्हि छलफल कऽ कऽ निष्कर्ष में पहुंचत बतौने छलखिन। नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम समेत प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाबऽ बाधा नहि रहल बतौने छलखिन। नेवी संघक केंद्रीय अध्यक्ष रंजीत कर्ण बिना शर्त प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनौला पर आंदोलन करऽ के चेतावनी देलक अछि। प्रधानमंत्री बन रेग्मी पछिलका समय में घुसकौने शर्त निरंकुशता के गंध दऽ रहल बतबैत कर्ण एहन चेतावनी देलक अछि। सप्तरी सदरमुकाम राजविराज में आइ भेल पत्रकार सम्मेलन के आयोजन कऽ अध्यक्ष कर्ण सरकार निर्माण में शर्त अगाडि बढ़ाकर रेग्मी निरंकुशता लादऽ के प्रयास केने बतौने छलखिन। गैर राजनीतिक व्यक्ति के सरकार प्रमुख बनाबऽ के निर्णय के समेत अपने सब सैद्धांतिक विरोध कऽ रहल जानकारी दैत कर्ण पछिलका समय में शुरू भेल अप्रजातांत्रिक अभ्यास अपना सबके कोनो शर्त में मान्य नहि हैत कर्ण के कहब छलनि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा जेठ महीना धरि में निर्वाचन सम्पन्न कराबऽ प्रधान न्यायाधीश के निःशर्त नेतृत्व देबऽ पर बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल आयोजना केने कार्यक्रम में वो शर्त राखि कऽ जेठ में निर्वाचन होबऽ नहि सकत ठोकुआ करैत 3 महीना भीतर निर्वाचन करऽ जकाँ कोनो भी शर्त नहि राखि कऽ प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में निर्वाचन कराबऽ पर बतौने छलखिन। एक दोसर प्रसंग में अध्यक्ष थापा दल सब तैयार कयने 9 बुंदे दस्तावेज 4 दलीय सिंडिकेट के संविधान में लिख कऽ वैधानिकता दऽ कऽ राज करऽ के षड्यंत्र भेल आरोप लगबैत वो 9 बुंदे प्रस्ताव पे चुनाव नहि कराबऽ के आ सत्ता में टिकऽ के टिप्स रहल बतौने छलखिन। औरिक नेपाल अभिलेखीकरण कयने तथा विभिन्न राष्ट्रीय पत्र पत्रिका सँ प्राप्त तथ्यांक के आधार में माघ महीना में 174 गोटे महिला ऊपर हिंसा भेल अछि। वएह अंतर्गत 75 गोटे घरेलू हिंसा 75 गोटे ऊपर घरेलू हिंसा अर्थात हिंसा 23 गोटे महिला सब सामाजिक हिंसाक शिकार भेल अछि। तहिना 34 टा महिला सब बलात्कारक शिकार भेल अछि तऽ 7 गोटे सामूहिक बलात्कार के शिकार आ 2 गोटे ऊपर बलात्कारक प्रयास कयल गेल अछि। रौतहट जिलाक एक गाविसा में एक बालक के हत्या भेल अछि। आइ दोपहर 1 बजे के समय में रौतहट जिलाक करकच करमैया 9 के टिकुलिया टोल निवासी शंकर राय यादव के ऊखबाड़ी में एक बालक के हत्या कयल गेल अछि। स्थानीय विनोद राय यादव के 7 वर्षक पुत्र शिवजी राय यादव के गर्दन काटि कऽ फेकल गेल अवस्था में लाश भेटल पुलिस जनौलक अछि। हत्यारा के खोजी कार्य भऽ रहल रौतहट पुलिस जनौलक अछि। महोत्तरी में रहल सागरनाथ वन परियोजना के दू गोटे वन रक्षक के बंदूकधारी समूह आक्रमण क घायल बनौलक अछि। बीतल राति हथियार सहित 10 गोटे के समूह में आयल तस्कर सब वन परियोजना में कार्यरत वन रक्षक कमलेश महतो आ अशोक महतो के आक्रमण क घायल बनौने परियोजनाक प्रमुख हेमलाल आर्याल जानकारी देने छलखिन। बंदूकधारी समूह बीतल राति महोत्तरी के बेलगाछी 8 में रहल कुसुमडारी ढलके रेंजर पोस्ट में अगिलगी केने छल। महोत्तरी में अवैध रूप में तस्करी सबके कारोबार दिन प्रतिदिन बढ़लाक बादो संबंधित निकाय कार्रवाई नहि क मौन भ क बैसल अछि। कपड़ा, मोटर पास, खाद्यान्न सामग्री लगायत अन्य दैनिक उपभोग्य सामान सबके कारोबार भन्सार छल क खुलेआम रूप में भेलाक बादो महोत्तरी के प्रशासन कार्रवाई करय के सट्टा मौन रहल स्थानीय सब उपराग व्यक्त कलक अछि। महोत्तरीक भन्सार प्रमुख, प्रहरी तथा स्थानीय प्रशासन के मिलीभगत में महोत्तरी सँ दैनिक लाखों रकम के कारोबार खुलेआम रूप में भ रहल बुझमा आयल अछि। महोत्तरी जिलाक भिठामोड़, शमशी, रघुनाथपुर लगायत सीमा नाका सँ दैनिक रूप में ट्रक, ट्रैक्टर, जीप, मोटरसाइकिल तथा साइकिल में नुका क भन्सार छली क अवैध रूप में तस्करी भेलाक बादो संबंधित निकाय मौन भेला सँ स्थानीयवासी सब आपत्ति जनौलक अछि। एहि बीच महोत्तरीक प्रमुख व्यापारी केन्द्र गौशाला में सेहो दैनिक रूप में भन्सार छली क लाओल गेल लाखों रकम बराबर के अवैध सामान ट्रक, ट्रैक्टर, जीप, मोटरसाइकिल तथा साइकिल के माध्यम सँ लाओल जा रहल बुझबा में आयल अछि। जिलाक विभिन्न भाग सँ जमीन सम्बन्धी काज ल क दैनिक हजारौं सेवाग्राही पहुंचवाला सर्लाहीक मालपोत अनापी कार्यालय के कर्मचारी सब अनावश्यक दुख द पैसा ल रहल सेवाग्राही सब उपराग व्यक्त कलक अछि। जमीन दर्ता, नामसारी, जमीन रोका, अंश भण्डार लगायत विभिन्न काज वाला मालपोत कार्यालय तथा नापी शाखा के कर्मचारी सब जेबी में घूस नहि देबा धरि आल ताल क जनता के दुख द रहल मलंगवा के गजेन्द्र गुप्ता जानकारी देने छलखिन। दूर दूर सँ आयल सेवाग्राही के काज कर्मचारी नहि क देला पर सेवाग्राही सब अपन काज छोड़ि क बाट खर्च क प्रत्येक दिन सदर मुकाम दौरा पर बाध्य बनल अछि। सिंधुली के शीतलपाटी गांव विकास समिति 4 चैनपुर स्थित सोनकोशी नदी के किनार में एक युवती के लावारिस अवस्था में लाश भेटल छल। नाम थर वतन खुजल नहि सकल करीब 26 वर्षक युवती के लाश भेटल जिला प्रहरी कार्यालय सिंधुली जोड़लक अछि। लाश के प्रकृति देखला पर करीब एक हफ्ता पहिने युवती के मृत्यु भेल हो सकबाक पुलिसक अनुमान रहल अछि। युवती के लाश लाल कुर्ता, कारी सुरवाल आ कारी जैकेट लगौने अवस्था में भेटल। युवती के केश आ मुंह के छाला सेहो सड़ि क खसि पड़ल पुलिस बतौलक अछि। उक्त लाश के सुनकोशी में दहा सिंधुली के घुमौने चैनपुर कहावाला स्थान में पहुंचाने होबा सकबाक सिंधुली पुलिस जनौलक अछि। बस में सवार यात्री के झोरा ल भागवाला दू गोटे लुटेरा के सर्लाही पुलिस पकड़ाउ कलक अछि। पुलिस हरिवंश 6 ताइवान बस्ती के 17 वर्षक दीपक लामा आ 14 वर्षक दिनेश पंजियार के पकड़ाउ कलक अछि। जबकि 8 मेजरगंज प्रदीप कुमार चौधरी के नगद आ कागज पत्र रहल झोरा ल भागल ओकरा सबके पकड़ाउ कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी निरीक्षक श्यामल सुबा जानकारी देने छलखिन। पकड़ाउ पड़ल दुनू गोटे के इलाका प्रहरी कार्यालय हरिवन में राखि क अनुसंधान भ रहल ओ बतौने छलखिन। नया बोर्डिंग स्कूल खोलल तैयार कयल गेल कागज पत्र आ 60,000 नगद लूटल पीड़ित चौधरी बतौने छलखिन। मलंगवा सँ काठमाडौँ जा रहल 9-3 ख 56-22 नंबर के यात्री बस सँ ओ सब चौधरी के झोरा ल क भागल छल। साँझ 7:45 बजे दिस घटना घटलाक बाद पुलिस के खबर केने आ पुलिस सक्रियता सँ लुटेरा सब भागल नहि सकल बस में सवार लालबंदी के सूर्य कार्की जानकारी देने छलखिन। मंत्री परिषदक बैसार खाड़ी देश आ बहराइन ओमान में दूतावास खोलबाक निर्णय कलक अछि। आइ भोर बैसल बैसार सँ ओहि ठाम रहल नेपाली सबके मांग के मद्देनजर करैत दूतावास खोलऽ के निर्णय कयल गेल सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव जानकारी देने छलखिन। एहि सँ पहिने ओहि ठाम रहल नेपाली सब सऊदी अरब आ कतार में रहल दूतावास मार्फत दूतावास के काज करबा पर बाध्य बनल छल। दूतावास खुलऽ लगलाक बाद बहराइन में रहल मात्र 30,000 नेपाली प्रभावित हैत। परराष्ट्र मंत्रालय के वरिष्ठ सह सचिव धनंजय झा के नेतृत्व में गठित कार्यदल 12 देश में दूतावास तथा 6 संस्थान में 6 स्थान में महावाणिज्य दूतावास खोल देना सुझाव देने अंतर्गत ओमान आ बहराइन में एहि वर्ष दूतावास खोलऽ के निर्णय कयल गेल अछि। अब तापक्रम एखन सनापुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बेटी के हत्या में बाबू संलग्न रहल गलत आरोप लगा के गिरफ्तार कयल गेल सदा के रिहाई के मांग करैत अंचल प्रहरी कार्यालय जनकपुर घेराव प्रधान न्यायाधीश के प्रजा के रूप में स्थापित करे के प्रयास भरल मधेसी जानकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव के कहब। आइ 14 अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मातृभाषा के संरक्षण पर जोर दैत विभिन्न कार्यक्रम के जनकपुर सहित देश में मनाओल गेल। नेकपा डैशमती धनुषा जनकपुर में आइ राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के पुतला कयलक दहन। कानून व्यवसाय आ प्रमुख चारि दल बीच आइ छलफल प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाओल गेल त आन्दोलन करब नेवी संघक अध्यक्ष कर्ण के चेतावनी। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।